मन लगे ये? हाँ, मन लगे है। हाँ। हाँ। अब हमहूँ सीट के नहाए समझिए। ना, सुतर सुतर। हाँ, गुदगुदी लगे ये। तो हमको भी गुदगुदी लगे है। हमरा पानी डालिए, बड़ा मजा आवे है आराम से। पानी। देखियौ। आग लगाए। हाय हाय, कतरा अहीं सबटा छी इंसान, हाँ? अरे भाभी, नहीं समझले, कनी बाहर के मजा ले छै, बाथरूम में मन नहीं लागे, गर्मी है ना, तो आयौ। ठंडा ठंडा पानी। बाथरूम में जे नहि मोन लागे तऽ चलि जेतौ रोड पर मे, बुझल ने? आ तखन दुनू से। तो रोड पर किया जाবে? आदमी नहीं नहाय छियै। हाँ? अरे भाभी के बोले दिए। निर्लज नहाओ होइत अपना सब सब। काज। आयौ, अहाँ सबके लाज लिहाज यऽ कि नहि यऽ, हाँ? लाज के ला टंगना में नहाय लोक छियै। थूक फेकैया, बुझल ने? ओनाहिते के लोक थूक फेकैया जे बंगलनिया कनिया के लोन लग कऽ। दीदी। हाँ? काहे बोलिए? बंगलिनिया नहीं है। से तऽ कहै छी तऽ मोहि लेलक, मोहि लेलक अपना मे, ठीक नहीं छै ने? मोहि है। हाँ। आ यहाँ किया डाले जे जे छियै? कहत हम ने ना से से हम डालियै। करू। हाँ, तो डाल ना, तू ये डाल ना। हम ना डालब। देखियौ, देखियौ तैयो पचता पचतीनिया सबके, हाँ? आइ बात भाभी नहि एते छलै। खिसियेतै, समझला? अहाँ अपना अपना दुनू नहा समझ। देखै छियै ने, जाइ छै दूटा लोकके बजा कऽ देखना हाँ। आनै लेल, आ तकर बाद हम एकरा सबके अहाँ मस्त करै हमरा छी। डालू, हम अहाँके डालब, आ भाभी के हे? खिसिया दियै। एनाहिते ना, एनाहिते मोहि लेतह, ठीक छै ने? आ कतौ के नहि रहब अहाँ। देखै छियै कतौ के नहि हर रहब। कनिया देख किया जरै छियै भाई? हँ, तऽ आइ अहाँ कनिया वाला भऽ गेलहुँ, आइ अहाँ बहू वाला हँ, भऽ देखै गेलहुँ। छियै हँ। कनिया। हँ, से तऽ अंगाल बंगाल से कतौ से कनिया भाग्या कऽ अनलहुँ हँ, कनिया वाली भऽ गेलहुँ हँ। अहाँ एकरा हँ? जैसन से तऽ छियै। कहै छी। हँ। हमरा नहि जरूर यऽ अहाँ एहन घरवाली एहन होय। गुदगुदी लागै छी। बुझलहुँ ने? गुदगुदी अहीँके नहि मुबारक लागैये। हुए। गुदगुदी नहीं लगे। भाभी के बोले देखै दिअ। छियै ने, भाभी के ने आबऽ दिअ, भए के भए के आबऽ दियौ। आइ ताहिके बाद खिसिया दियौ। ना। खाना पीना सबटा बन्द, अहाँ सब किछो नहि मिलत घरमे। अहाँ सब करू जते भैया ड्रामा नहीं करब अभी से। बाहर हाँ, पैसा है, आइ मनसा के पहिलैये कहै छलियै जे मौगी के नहि छै राखै लायक घरमे। हाँ, ई कतऽ कहाँ सब घर केना भगा खिसिया कऽ अनलक हँ? छियै? हम बंगाल से छियै ने, ये से छियै। हँ, तऽ भागि पड़ा के जे एलियै हँ ने, से आबऽ दियौ, आबऽ दियौ मनसा अहाँ के। नहि तकर बाद सोचै हम छी कि हमर कहै छी। कनिया अच्छा है है? कथी के हम सोचब, कथी के सोचब यौ? हँ, चाकू ने जी चाकू कनि अच्छा ये तऽ हम छोड़ि दै छियै, मनसा के फोन करै छियै। छोड़ो छोड़ो भाई, भैया के अभी आवे के समय नहीं है ना। हाँ, अपना समझलिए? हाँ। हाँ। हेलो। भाभी संग देख, कहाँ छियै ए यौ? कर दिए रे भैया के एकदम। चौक पर की करै छियै? देखो, अंगना मे ड्रामा केने यौ। हँ, जल्दी आउ। नहाओ नहाओ, हमरे पर पानी डाल के नहीं है, देह सूख गेलै। नहाओ भैया, छोड़ो भैया के ऐसा ही कहते भाई। ओकरा तऽ दुनू आदमी जे नहाय छियै ने, तऽ ओकरा कनि जरन होइए, समझलियै? हँ, तऽ जलन होइ छै ने तऽ आबै छै। फोन कऽ देलियै हम, ठीक छै ने? आबै छै आ ताहिके बाद देखैत रहै की होइ छै। बोले दियौ, बोले दियौ भाई, नहाओ अपना सब, ऐसे मत, भैया नहीं बुझलियै? ऐसा ही भाई। अहाँ किया मैजे छियै? तो मैं जा ना तू तू। हम छियै तऽ अहाँ किया मैजे छियै? मैं जाइए। मैल हम छोड़ा दे। हाँ, मैं छुड़ा। हमर कनिया के कते नीमन हाथ है। अहाँ टेंशन किया लै छियै? कैसे यहाँ अभी तो कैला एकरा रहै छै, बीपी हाई भऽ जाइ छै ये। हँ। अरे, की करै छी सब? ओएह दुआरे बजेलहुँ हँ। बीपी हाई हमर यऽ तऽ ई सब बीपी हाई करबै जाइ धीरे बाजै छी। अच्छा, अरे। हँ, लेकिन टोल पड़ोस के लोक जे देखत तऽ लाज नहि लगै छौ? गर्मी लागै छलै, की कहियै, नहाय छियै। एकरा से ज्यादा गर्मी हो गेलै। हँ। कन्या। हँ, हँ, जखने अंगाल बंगाल सब ने कनिया अंगना भागया के ने। कनिया कहलकै कि बाथरूम में नहीं अच्छा लगता है। रे बात इम्हर आ। कनिया के गुलाम। ओएह दिन कहै छलै कथी बगलनिया के कहै छै? पढ़ा के लाज खुआ नहि देबै। लगै छौ? पढ़ा खड़ा के हो। खुआ देबै। हँ। बोल। ओकरा लाज लिहाज छै? हँ? हँ, आ बौआ किछु कहत अंगना में कोई नहीं छलै तऽ कहलकै कनिया कि हम रौ नहा मोगिया हा पैता, मरि जो, मरि जो, जो। अच्छा, कनिया जरे नहबै तऽ मगियाबा। से तऽ कहि रहल छियौ। अरे, तऽ अंगना मे नहाय छै, देखी तऽ अखन हम खड़ा छै तैयो जे छै तोर कनिया ढीठ जकाँ नहाय छौ। की हँ? करबै? नहि ओकरा शहर मोट पर शहर साड़ी के नहि ना आयत, एकरा आ दस हँ, फेर शहर के छै तऽ कथी नंगे घूमते हैं? नंगे घूमते गाँव घर में? तऽ लंगा गाय नहेबे तऽ करे है। नहेबे तऽ करे है। सबटा एकर छियै, ई सबटा चढ़ेने छै कपार पर, ताहि दुआरे कपड़ा मोगिया सब नहि चढ़ छै। ठीक छै ने? कपड़ा आ तोरा सब एहिठाम हमर नहि रहै।